चुपचाप बैठल रहै छी आ हमरा तक पढ़लो ने सुझाइयो हमरा। भेलो कथी? अहाँके नहि बुझल है? बाप रे बा, तिला संक्रांति आबि गेली आ दुनू मौगी में से एकोटा ने टुस मस होइ है जे हाँ मुरही चूड़ा आनि दै छै, मिठाई आनि दै छै, बुढ़िया बनतै। तब जाके एक बार पूछी ना लौने है कि नहीं। दूर कथी, हम राइतो हम चर्चा के लिए देखै छियै दुनू गाल फुलेने दुनू साइड बैठल, एको बात नहि कहलकै हम आइ कते चाही। आँय तऽ मन छल तिला संक्रांति सबके बेटी घरे जाही, अपनो बेटी घरे पठैती। तऽ भाई ओ दुनू के गाल मुंह फुलेने तऽ तू तऽ नहि फुलेने छी बीच में ने। तऽ कथी हमर हाथ मुट्ठी है? आँय ढौआ तऽ उएह सब देतै ना। ये काकी सुन ना, हम जाइ छी दीदी घरे, तोरा बेटी ला कथू पट पके तऽ दे ना। गे बौआ, ये मन छल जे तिला संक्रांति है चूड़ा मुरही कऽ कऽ पठैती, लेकिन दुनू मौगी में से कोई नहीं अनमुना है, कथी कहै छै? मारो साहब के एके लाठी ले जो ना मुंह खोल के कही ना एक बाजी, अगर जे दुनू कमे से कोई नहीं देलको तो हम पैसा कतौ से उठा के लाबे आ तब देबो तोरा। पते बौआ के काल्हि खुमा जाइए। हाँ हम जाइ छी कहल, हाँ रहि जो हे हमरो बेटी के दऽ अबियै। हाँ ठीक है, तू कहै छी तऽ आइ नहि जेबै। ठीक है, ठीक है, हम जाइ लेकिन छी। जल्दी से उपाय करके पठा दे। देखै छी आइ जटके पैसा निकाले है कि नहि चोरा ला सब लागे, नहीं जे देती तऽ हमहूँ नहि छी दिअ वाला। हमरा तऽ नहिरा से चलि अती, हमरा कथी के टेंशन, हम तऽ फालतू में बुढ़िया के नहीं छी ढौआ दिअ वाला। कनिया। हाँ। आइया ढौआ कखने निकालबह? कथी के ढौआ? आइया तिला संक्रांति आबि गेलै, लाइ चुरला नहि बनबै है? ए हम नहीं छी ढौआ रुपया दिअ वाला, हमरा के खाइला बैठल, हमरा नहिरा से चलि अती, जाउ जेठकी से मांगूगा। बाप रे बाप, बड़ गुमान ह। आय समय लचिया गेलै तब ओ ओकरा कह, ओ ओकरा कहतै, ओहिना टाइम पास भऽ जेतै। तऽ लचिया दियौ ने, हमरा कथी के टेंशन है? अहाँके खाइ के तऽ जाउ किन कऽ ले आ बना कऽ खा लू। ओतऽ लोले हमरा बसल है, जाइ छी जेठकी के कह। तऽ जाउ ने, जाइ छी। कहियौ ने, हमरा तऽ नहिरा से चलि आते, हम अपन खा लेब, भऽ गेलै बात खत्म। बेटी कहू ए बी पोती। बाज ने बेटी। गे पोती, गाया छे, आउ आउ, आउ आउ, माय के छोड़ दियो, छोड़ दियो। हाँ, गो बाबू हमर गए, कनिया है। हाँ। खाना बनि गेलो? भऽ गेल। कहलियो जे ढौआ दीथा तब ना लाई चुरलाई बना दीतिए। कोन जरूरी है लाई चुरलाई बनावे के? आय? आय, यहाँ पबनी है तऽ लाई चुरलाई बनवा, छोटकी नहीं दै है, तो नहीं दै छा तऽ कथी करू अब? हमरा ला पैसा नहीं है, बुझलिए? आ हमरा जे खाय के रहते ने दू चारि टा लाई चुरलाई तऽ हमर नहिरा से अयबे करते, हम नहीं देबे पैसा। बा, पदनी पद गेल, पिठिया लागि गेल, एको गो ढौआ ने जुड़ै है तोरा, नहिरा भऽ कऽ नाचा गाब। जाइ छी हम, जे मन होइए छौ से कर जाइ जा। हाँ तो करबे करबे की, हमरा ला कोनो फालतू पैसा नहीं है एकरा सबके दियला, लाई चुरलाई खता बड़ा मुंह है। तोरो जोगरक नहीं है बौका कहीं के, ये अपने है इज्जत प्रतिष्ठा बचा का मोगी के इज्जत नाश कर कहीं पर सुता दू। नहीं देलको आ? कहाँ दुनू का मुंह छोड़ लेली भ गेली। तो जाके बेटा के फोन कर ना। हाँ, दुनू बेटा फोन पर लगबो अबैया, हमरा लगाबे ना अबैया, अहाँ के अबैया? हमरो हाँ? नहीं अबे है। दुनू मौगी अपने से अपने बतिया ले, कथी की कहाँ कहे, एक एक कल बातो नहीं कर दैया। अच्छा ठीक है, हम पैसा के व्यवस्था कर छियै तब लबिहे। कथी ले? टाइम नहीं है, अहाँ पैसा व्यवस्था क के सामानो लेने या। अच्छा ठीक है, हाँ, लबिहे। एको गो धोचिया है के पपनी में नहीं सट देबे लाई तिलबा से। होते ले। जा, जा हम जरना व्यवस्था करै छी। जाइ छी कलकतिया वाली काकी के कहबै, चलबे तऽ चल, आ नहीं तऽ हम चलि जेबै। ओनाहितो ओकरा लागी हम काल्हि खिना नहि गेलियै, रुकली। जा काकी। हाँ। आइ गे, तू तऽ खाइ छी। बुआ के बना देलियै, कलका कनका खाइ छी। हे, दुनू मुख में से एको गो ढौआ नहि देलकै। चल ने, नहि जेबै, एतने हाँ। ना, ये, या मुरही बड़ा लऽ कऽ आउ ना। ले आन सब बुआ, ले, इहो तऽ दियै, ले। कथी? मुरही मुरही है, हमे लाइ छी। इहो है? हाँ, इहो है। हम कहै छली, ई वाला मात्रे है तऽ लइयो जेबै। इहो वाला छौ ना, चल संगे बोइक कऽ। हे जोगाना, तू जाइते छी यो जइयौ ना धिया पुता है, ओहो बहाने तऽ बेटी से भेंट भऽ जायत, कहबै। हमरा बुते होते होते बोक। कहबै तिला संक्रांति के बाद कहबै आबऽ ला ओकरा, लू ना। लू इधर। बड़ा बढ़िया से उदवा कहीं के कोनो जोगरक नहीं हमर तरुआ। धरू मुड़ी पा, जा। जा। हाँ। चल। जो बौआ, जो। आ हे कहबै फोन करऽ ला। आ भऽ गेलै। एको गो तऽ घरमे रह देलियै नहि ने, चारि गो छिरखने अपने खेबै आ दुनू के पपनी में नहि सटऽ देबै अबै है नहिरा से। रसली, रसली गई। उतार, उतार, बड़ा उतार। आइ हो बाबू। हाँ। ई सब तू कैला लऽ कऽ चलि आब छै? एक तऽ तोरा टांग हाथ नहि हो, चलल नहि होइत रही हो। हे ले धर। आ तू की बात करै छी आय? जबे जिंदा छियो तब तक लऽ के अबै छियो, हम सब कहूँ मरि जेबो तऽ तोर भाई औतो एकोरता। से त नहीं एते आबा ना बैठा। हाँ, त जिंदा छु तब तक सनेस लका उछले सब राख। होते। आ कहल को मताई आबै ले। आबला? हाँ। होती पबनी खत्म भ जाए न त हम अइबे। अच्छा ठीक है, खाना लगा खा ले। कहाँ कोई एले हमर नहीं रासा ना हमर भाई ना हमर बाप, अभी तक लाई चुराई लोग कोई नहीं आले। देखे छी गांव भर में सब घूम घूम के चूड़ा के लाई त मुरही के लाई त तिलबा के लाई आए बादाम के लाई सब खाए। देखो मुँह में पानी हो भी कि जाने गेल कखन आनि देते। गदया कते टाइम भ गेलै, अखन तक हमरा घर से नहीं एलै लाई सब, सब कोई खाए है लाई सब। गदया के बुझाइ नहीं लकै देखी। पति गे खेले गए आ अहाँ के लागी है आओ खा। ममारा सब नहीं आइल आओ लो अहाँ खा लो। हाँ सब साल अबै है, एहि साल कैला नहीं एतै। जाइ छी फोन करल कनि बेसी से पठा दिअ कह देखबै। तो जाता खाबा पति खाई है। ए बड़ गुमान हवा ना जाइ छी हम फोन कर अत टटा लागे त हमरा लागी जो ना अत त तोही खाई है, हम अपने साय हमरा कमा के देलक खाइ छी। हेलो my गोर लागे छी। हाँ बाबा खुश रह, कह ना। आ गे माय अरे बाजी हमरा ला कोनो अथी चुड़लाई लाई सब लऽ के नहीं एतो सनेस गे बोझ न गे गे कखनो तो बाउ लऽ के कि नहीं अतो। की कहियो गे बौआ, नहीं लऽ के जतो तोहर बाप। कैला गे? देखे नहीं छी तोहर भौजी कते बदमाश सब, एको गो पैसा नहीं देलकै ग। कथी लऽ के तिला संक्रांति हमार मनेबै, उहो ने मनेबै हम। अच्छा ठीक हो ले राख। हे भगवान कथी कहते हमर साउस, जेना हम अपन ननद ला पैसा नहीं देलिए लाई चुड़लाई के लागी तेहने बुझाए हमरो भौजी हमरा ला नहीं देलक। बड़ बड़का गलती कैली। जाइ छी अब माइए से कुछ। सुनी सुनी ससुर दहेज ले। हाँ हाँ या दै छी यहाँ भैया के। हाँ ये ढिमकी हाँ लो पहिने दै छी तब बात कलू अहाँ अपना भैया जी। मरकी वाला निकल हम जे जे कहबू ने से मात्रे बजे आ फाजिल ओइ सब चलली रहे त गर्दन में काटि देब पार्टी वाला खा के। हेलो हाँ लू ना बात कलू ना यहाँ अपने। हाँ भैया गोर लागे छियो। हाँ खुश रह खुश रह। हाँ कह ना बौआ। आइ हौ पबनी में नहीं अयबो हमरा घरे? कथी कह आराम से बचल होई टोटी वाला के। कथी कहिए पढ़ो जल्दी। कहू हमरा बहुते बुखार लागि गेल है 105 डिग्री बुखार हम नहीं। बौआ गे गे हमरा बहुते बुखार लागि गेल, 105 डिग्री बुखार लागल हौ, चल बुला नहीं सकै छी। आइ हौ अभी तक तऽ कते नीक आवाज छल हौ, अभी तक केना तोरा बुखार लागि गेल? आब कथी कहिए? टोटी वाला नहीं त कहीं ना बुखार टाइम देख के नहीं अभी अचानक चले ले 105 डिग्री बुखार। रस रस बौआ गे बुखार कोनो टाइम देख के अभी है, अचानक चलल 105 डिग्री बुखार। हाँ हाँ हम सब सुने छियो पजरा में से जब भौजी सिखबै छौ से डायरेक्ट कह ना नहीं आबे के मन हसने से लक। बौआ ले काट देलकै। देखलै पढ़ी वाली तन जना देली ने सुना देली ने सब बात आप हमार। देखी तू जे जे कहले से हम कहलिए, तबे हम कोन गलती कैलिए? वो जब तो ढंग है ने बहू का कहां के कोढ़ीवा जान गेलिया आप तो उ कहते ने भौजाई नहीं आ बदल के सनेस ल के। अच्छा कोई बात नहीं, जान गेले त जान गेले, तोरा मन हौ कि हम सनेस ल के जाई? नहीं भ गेले बस ओकरा घर में कहानी कथी खत्म। लुत्ती छछिला गेल है तू ही बिया बिया ने ओते खर्चा उठलिए तै पैसा खाना पीना सब ओकरा दिए। तो बाप तो मारे सकले तोरा वजह से, तोरा वजह से हमर घर में एकोटा कहल नहीं चली टाटी वाला ला मोबाइल फिर फोन क के कहि दे। देखी त केना हमर भौजी रोकि देलकै यो। एहे ये ला त हमहूँ अपना ननद के दैला नहीं बनाबऽ देलियै नी माय के। लेना बड़ सोखगर छै, एलवा ना ममहारा सब बड़के बड़के लाई पकड़ी छै। हाँ खो। तोरा लागी नहि रोक छौ। माय। हाँ। आइ बड़ सुंदर लगे छियै। कैला न लिपस्टिक कहने छै तऽ सुंदर नहि लागल। बेटी दादी कते नीक लगे खियाबे हमर बेटी हमरा। कैला खेल लाज नहि भेल? माय एकटा दियौ ने। कैला? एकेटा। कैला नैहरा कथी कहलक? भऽ गेलौ ने बड गुमान छलौ नैहरा से कहाँ आयल? लाइ चुल्लौर खाइ छै बड़का बड़का देलकौ ने मताय। आब नहि खेबै माय आइ लौ ने खा लै छी। कैला आइ ये ढारि देब हम। है सते सते बात बाज तऽ कथी कहलकौ कथी कहलकौ तोरा मताय? माय कहलकै कि हाँ भौजी ढोबे नहीं देलकै। आ तोरा कथी कहलकौ? हमर भौजी मारे मार मारलक या भैया के सिखबे छलियै बोलू कहियो नहि जेबै हम। कहै छलौ ना जहिना तो सब हमरा बेटी के लागे ढोआ कौड़ी बंद केले सामान हमरा पबनी ने मनवा देले तहिना तोरो भौजाई केलकौ तऽ दुख कैला। आँय बुझी जे बेटी ससुरा में रहे है ओकरा कते आस रहे है नैहरा पर। भऽ गेलै ने शौख में आगि तऽ ढारि देलकौ। सही कहै छी माय अहाँ, हमरा सबके आँखि में पर्दा लागल छलै, गलती कैली कऽ कऽ। ई नहि बुझली कि जे हम दोसर साथी करबै से हमरो साथी एक दिन होतै। हाँ ताइ आब कते दिना नैहरा के बाट तकबै? एगो बेटी है पति के हम देली है। माये माफ कर दू, कर दियो माये। माफ तऽ करबौ लेकिन लाइ चुरलाई में भीड़ नहीं दे, भीड़ नहीं देबौ। जामे हम बेटी के पठेलियै चारिो गो है बुढ़वा आते तऽ खेती। सुनू हाँ। कहलियै बनबै छी ने अपना सब दिन तऽ बाकिए है ना, कनी कनी सामान लबै छी दुनू गोरा मिल कऽ आ बना लेबै। हाँ। होते हम पैसा दै छी। वहिना कहै हार कुत्ता मार पिता फेर कुत्ता के भर जाता। जा आ कुछो कहबै तऽ नहीं बुरा लागतै, गलती कैने छी ना। ठीक है सामान ला बना। बौआ ला पठा देबै। ला ना नहीं खाइ लो या खाइबा तऽ खा। आइ कते नीक छी हाँ ये my. नैहर पर बड़े शौक छल करैत सबके नैहर बराबरे होई, कोनो बेटी के लागी एना नहीं करऽ चाहे जे नहीं देबै नहीं देबै।